पर हाय दैया दिल हार लेबै ना हम तऽ घोघे तरसा माय। आ कथी भेल कहलू हाँ। शादी के डेट कहिया फिक्स करबी बाप रे बा अरे तोरा बड़ उगताई लागल हो आय बूढ़ भऽ गेली कथा कुटमैती ओना नहि होइ है आगे तो 10 बेर अबी 10 बेर जाही आ 2 लाख रुपया तो दे देने हो ना। 2 लाख से नहि, 5 लाख के मांग छलै ने। तऽ 3 लाख तऽ बाकिए है ने। बेटी वाला पहिले दऽ देतै हमरा 5 लाख, तब ओकरा दिन उतारि देबै। हम कथी कहै छियौ? 2 लाख रुपया जे देने है, तो पहिले फिक्स कऽ ले आ दिन नजदीक होतै दऽ देतै ना। तोरा जकाँ हम नहि छी मोर फूटा कहीं के बियाह करला सन सन करे। करा देबौ ने अखने, जे बियाह करा देबौ, डेट हम राखि दियै तऽ फेर बाद में ओ पैसा ला झुलायत हमरा। सोना कीनब, चानी कीनब, ओहिना भऽ जेतै। चारि खर साड़ी के बेटा मतारि के होई आ हमरा एको खर नहि होतै। अपने मने बियाह दान भऽ जाइ आ जाइ छै समधीके भेटतै तऽ तत बेजती करबै। बेटीके दिन धरल आ फोन करै है आ ढौआ जे है 3 लाख बाकी से नहि दै है। जमे पैसा देतै तब ने दिन उतारि देबै। पागल बना कऽ धऽ देने हमरा ई छाड़ा। कथी करै छी बुझिए? ये फोटो सजाबै छै। अहाँके बियाह होई तऽ कथी हम अपना घर के नहि चमकाओ? चमका लू भागा, डेट फाइनल तऽ भेली होइए नहि, चमका के कोन फायदा? भऽ जेतै, टेंशन नहि लिअ। बाबू। हाँ बौआ। कथी भेलो? कैला छो मुँह लटकेने? की कहियो बौआ, नया समझनिया हो ने से फेनो फोन केने छलै, कहे आबै ले। तऽ ओहिमे चिंता लिए वाला कोन बात है? जा ना, भेटला ना। जाउ ने बाबू, नहि कुछ कहत नया समधिनी से है नहीं भेट के चलि आयब। हमरा तऽ बुझाए कि फेनो पैसे लागी फोन केलकै। 5 लाख रुपया दहेज में मांग केने छलै, 2 लाख रुपया दैये देलियै आ अभी तक ला डेट फिक्स नहीं केलकै। जाउ, केना की से बात विचार कऽ लेब आ डेट फाइनल कइए के आयब। अच्छा ठीक है, जाइ छी। की जाने गेलियै कते काले हमरा बैठऽ पड़त। बाप रे बा, कतऽ कोन फसानमे हम फँसि गेली से नहि जान। समधिनिया, नमस्कार। नमस्कार। कहली कैला बजलियै हमरा? बजेलियै एहि दुआरे जे बेटाके बियाह है, ढौआ कौड़ी जे दऽ दितियै जे बाकी है तऽ समानो तमानो कीनऽ पड़तै ने। देखू, 5 लाख रुपया छलै तऽ 2 लाख रुपया दैये देली। हँ, ओ तऽ दऽ देली। आ अभी तक ला अहाँ डेट फिक्स नहीं केली। पहिले डेट फाइनल करू ने, जे रुपया हेतै से हम बाद में दऽ देब ने। केना बात करै छी समधि? अखनी बियाह नहि भेलै तऽ अहाँ तेरी मेरी हमरा देखबै छी। कहीं भऽ गेलै तऽ यहाँ तऽ हमरा आरो चौपट कऽ देब। केहन बात करै छी आब? नहि। जे गछलू छी से तऽ हम तऽ देबे करबै ने। जा तऽ हमरा देब अहाँ कि अपना बेटी जमाई के देब? सोना वाला के दऽ देलियै 1 लाख रुपैआ, 1 लाख रुपैआ कपड़ा लत्ता वाला के दऽ देलियै आ गाँव समाज हमरा जूता नहि मारतै? केहन बात करै छी समधिनी? हम तऽ बुरा तऽ नहि लेब ने। हमहूँ तऽ उपाय लगैबते छी, जहाँ पैसा एलै हाथ में दऽ देब। समधि सुनू, अखनी नया नया छी, अखनी अहाँ उपाय लगाउ आ ढौआ जमा करू, तब अहाँके दिन उतारि देब। अखनी जे फरफरायब तऽ बियाह भेलाके बादमे हमरा कुछो नहि, बैल के बैल गिया नौ हाथ के पगहा। अच्छा ठीक है, हम बुझि गेलियै बात। हाँ तेलू, हम चलै छी, पैसा हत तब कहब। हाँ तऽ नहि रहै औकात तऽ कैला अहाँ दिन तकबेली? कैला बेटीके बियाह फाइनल करबेली? हमरा तऽ दोसर ठाम 10 लाख दै छलै बेटाके आँय। बुरा तऽ नहि लेब ने? तऽ बुरा नहि लेब तऽ अहाँ कैला दौड़ दौड़ कऽ फोन करै छी तऽ अबै छी, दिन उतारि दू, दिन उतारि दू? हमरो बहुते काम है। दिन उतारबा देबै तऽ जे पूजा पाठ हेतै सेहो पर ध्यान दै पड़तै हमरा ने। हाँ तऽ जाउ ने, पूजा पाठमे कते लगबे करतै। ओ अहाँ जेहन करा मंडिलेमे कहब, मंडिलेमे करा देब। हमर ढौआ पहिले दऽ दू। अच्छा ठीक। आ हे, बिना ढौआ के दोबारा नहि आय। कैला तऽ हमरा अखने लोक देखत तऽ कथी कहतै जे नया समधि से मिल जाई। अच्छा ठीक है, नमस्कार, चलै छी। नमस्कार, जा। केहन भऽ गेलै धन ने कथी अबैया ओ बीच बाजारमे दौड़ा दौड़ी करल ढौआ करिया है ने, आब कुठा कुटमैती करैया। अठीबा, बियाह के दिन फिक्स भेलै कि नहि? कहाँ भेलिए फिक्स। तऽ लड़की से नहीं बतियाइ छी? रे कथी कहियो, हमर माय दहेज के लागी टाइमे नहीं फिक्स करी है जे कहिया बियाह होतै, खाली डेटे सारी है। बात करऽ चाहै छी? बात कर चाहे छी, लेकिन नंबरे से पता नहीं कुछो। तोरा मालूम न हो कुछो? कथी? एहि गाँव में के रही से। के? नहीं मालूम हो? नहीं, कहबे तब न बुझबै। तऽ हमर दीदी नहीं रही है। हो रो। बिसरा गेल छली तू? तोहर दीदी के बियाह तो वही गाँव भेल ने? हाँ। रे भाई रे, तू सब काम छोड़ के पहले नंबर हम आइन दे। ए, ठीक हो, हम जाइ छी तऽ। हाँ जो, हे, चले जो की होते होते फोन जाइ पान छी। के जिम्मा छोड़ दे। होते होते हम जाइ छी। फूलो, फूलो। बाबू, गोर लागै छी। खुशी रह। आइ गे तोरा एको रत्ती ध्यान नहि हौ? भेला कथी से कहू। तोरा कहने छली 1 लाख रुपया लऽ के आबै ला, तऽ तू कैला ले एलही ग? गेल छलै मांगे ला, बुझला? देने छी एक दू गोरा के, तऽ ओ टाइम दऽ देलकै, कहलकै कनी दिन बाद देबै, नहि भेलै पैसा। तोरा टाइम बढ़बे ओना आइते ओतऽ तऽ हमरा टेंशन भऽ रहल अइ। आ एकटा बात कह तऽ, अभी ते तोरा पैसा के कोन जरूरी ह? अभी तऽ दिनो ने फाइनल भेलै, तऽ कैला पैसा चाहिए अखन? 2 लाख रुपया दऽ देने छियै, आरो कहलकै दै ले, तकर बाद में दिन फिक्स करती। 2 लाख रुपया दऽ देली? हाँ दऽ देलियै। पागल भऽ गेल छा आय? अभी तिलक नहीं भेल है, दिन नहीं फिक्स भेल, शुरुए में तू 2 लाख रुपया दऽ देला, ठैक लेता एना में। तऽ की कहियो, बड़ परेशान करे, फोन पर फोन करे, कहे हमरा ई लै के है, सोना लै के है, बाजार में जाय के है, कथी कथी कहे। तऽ दिन फिक्स होते तब ने सोना लेतै कि पहिले उड़ मारतै? कहे पैसा दू, तकर बाद में हम दिन फिक्स कऽ देब। एना कहूँ भेलै? अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं ला, तू घरे जा, हम लऽ कऽ अबै छी पैसा। अच्छा ठीक है, लऽ के अभिये। लेकिन जल्दी। हे, ई ठीक बात नहीं भेलै, लेकिन ओकरा सबके बुझे के चाही ना, अभी दिन ने फिक्स वाला पैसा पैसा मांगे। आब की करिए बुआ, एकेटा बेटी रहि गेलै, चाहे छी ओकरो बियाह धूमधाम से करा देबै आ पठा देबै कर अपन घर। अच्छा ठीक है, जा। ले हेतै पैसा लऽ के अभिये जल्दी है। हाँ हाँ, ले नहीं अबे। केहन पैसा खौका सब है, पहिले पैसा चाहिए, एना कहूँ भेल। ओ माय तो चुप जो, निकल। डेट फाइनल बाद नहीं होते तो नहीं बेसी धरफड़, निकल जाए, काम हो से कर। काकी हम छी। बैठा ना कन्या, बैठा ना। बैसल नहीं एलियै, भनसा भऽ गेल? हाँ बड़ी काल भऽ गेलै, खाइयो लेलियै जमे गोरा। अरे काकी, हाँ अपना बेटा के देखा सुनी कहिया नहीं कब तक कैलियै, अभी तक ल नहीं दिन फिक्स कैलियै, ने छेका उका पड़ल, नहीं करबै बियाह? बियाह कतौ नहीं करियै, देखा देखी भेलै ओ बात अलग है। पहिले ढौआ कौड़ी क्लियर करतै, 2 लाख देने है, 3 लाख बाकी देतै तब ने दिन उतारि देबै। ये काकी मजा हूँ, बड़ दहेज के लोभी छी। ए चुप चुप निकलो, हमरा नहीं आउ गाय ने मटिया ते ढारा, निकलो ऐसा से। भागो तो तेरे हाँ। बेटा के मुंह नहीं, 5 लाख ता रुपया दहेज मुंह नहीं, तोरे मुंह पर बहुत बिरनी पचोहिया सन के तुम माँ फुलैने रहैया, हमरा खाली कह अबैया। हमरा तऽ छड़ा पर शंका लगा, छड़ा के सलोआ ना मन है जे कखनी माई हो कहते ओहिना भिख मंगा बेटी के आनि ले, वे छड़ा हते कुछो कहने खसुआ के। अरे बौआ, बाबू केना हौ? बड़ बढ़िया हौ। आ तोर उ झगड़ालू मत केना हौ? आब ठीक रहे हो। आ कोन काम से एलही गाय? कहलू उ अठीबा न हौ? हाँ। तो उहे अठीबा के हगना के बेटी जरे बियाह है। हाँ। तो ओकरे कहै छली नंबर किनका उपाय क दिते। आइ रे, नंबर के हम उपाय लगा देबो। हाँ। आ बात कोनो नीचा ऊपर भ जेतौ तब? अब एकर तो बियाह होय वाला है, त आब कथी ऊपर नीचा होतै? तो यो हमरा डर लगे। तो डरो नहीं, बुझले? अच्छा ई सब छोड़, हाँ। खाना लगा दे छो, खाना खा ले आ तब ओइ के बारे में बात करब। होत ला। अंसा, अंसा। हाँ भौजी, कथी भेल? ये मेहमान फोन कइने है। कोन मेहमान? अही के होवा वाला साई। मजाक करै छी, कथी फोन केने है? हाँ कहलक कि अंसा के दिया लागिलु ना। हेलो। चिन्हली हमरा? चिन्ह लेली। बाजू आइयो, हमर नंबर अहाँके कतऽ से भेटल? हम पता लगा लेली ने, खाली हम बात करू। केना बाबू? हाँ। फोन तोन केने छलै फेनो? फोन के की बात कर छी, बराबर फोन करे ही। कथी कहल? कल के पैसा लऽ के आबै ला, आइ तुम्हें मिले के टाइम देने ही। आयल छी पैसा लऽ के? पैसा तऽ लऽ के आयल छियै। सुनू ना, कथी कहै छी? हाँ। पैसा लऽ ल। हाँ। चलो हमहूँ चलै छी। तू जल्दी देखबै बुझबै की केना है। अच्छा ठीक नहीं होतै? होतै। कनिया। हाँ दीदी। ओ पैसा देने छलियै ने, ओ लेने आबऽ तऽ। राखि लो। चल जाइ छी दीदी। आबै छी, रहिया घरे में रहिया। चल। सब बेर का झंझट हमरा बड़े टेंशन बुझाइया। आइ बाजी ढौआ लऽ कऽ समधी नहीं आले तऽ बेजती बेजती कऽ कऽ धऽ देबी। यानी छड़ा से परेशान रहू, गाँव समाज से परेशान रहू, आ ई मसरुआ नया समधि केहन पकड़ा गेलै जे ढौओ नहि दैया। बेटी के बियाह करैया कि बेटी बेचैया पते नहि चलै है। नमस्कार समधिनिया। नमस्कार। लाउ ना। कते लऽ कैली? 1 लाख। दूर ओहू का चारि चरण बड़ खराब है। आ 2 लाख फेर कहिया देबै? 3 लाख भेल ना अहाँके जमा। आब तऽ दिन तऽ फिक्स करू ना। केना करू? आँय कथी बुझै छियै, केहन छी अहाँ? हमरा तऽ किछु नहि। हे बौआ, एकर चालि चलन बड़ खराब। बेटी के बियाह करै है कि कथी है, खुच खुच कऽ ढोआ। आब कहै छी 5 लाख पर बात भेल, 2 लाख पहिने देलकै आ दिन उतारल आ दिन से दिन मारि करी। हम कहलियै ढौआ लाउ, 1 लाख देलकै, आब हम केना उतारि देबै?